के मार के लगा तोरा के मैं के क्या मार छोड़ रे बखौ का तोरा आज हम देखा देबै। देखियौ बौआ। की? 10 कट्ठा में गहूम छलैया, उ काट के छकरवा के की केलियै या भूसा अपना माल ला रखवा लेलियै या। गहूम अपना खाय ला रखवा लेलियै। आ ई जे छै 1.5 बीघा के से गहूम सब बेच देबै आ भूसा जे रखने छियै बौआ, देखियौ बैंक में पाइयो हुअ के चाही ना की? हइये है की? अब अहाँके जरूरी है माल जाल वाला छी तऽ अयली अखनी कि हमरा भूसा ककरो है छै बिकाउ तऽ देखा दिअ, तऽ ककरो किया हमरे अइया, आँय? देखियौ तऽ हमहूँ तऽ केकरो से खरीदबे करबै। हाँ। कोई पैसे लेतै। लोग रखै छै अपन आ एक खरीद के। बीघा की हम 2 बीघा के भूसा हम खो दै छियै। ना 1.5 बीघा के छै, झूठ हम बात दी। अच्छा कोई बात नहीं, चलू ना। चल चल। कतेक दूर है यै? हे चलि अयली। देखियौ अहाँके बुझाइया कि ओनाहिते हम नटिनिया जकाँ चिचियाइत रहै छी। देखियौ देखी बात ई है हाँ। जे पोरका जे उ अकरा हाया घाट रहे हाँ। की कहू बजर खसुआ सड़ल सड़ल भूसा दऽ कऽ हमरा ठकि लेलक ना। हाँ, गे हाँ। भूसा तऽ भूसे छी, देखै छी। तऽ ए। इएह चलते तऽ हमरा कोई कहलकै कि ललिया बेचे है कन भूसा हाँ। चानी सन के, उएह चलते तऽ हम खरीदै ला एलियै हन। हम ही कहने छलियै या टोल पड़ोस के दियोर सबके जे भूसा कोई लिअ वाला होत तऽ कह, ओहो की तऽ चुपे चुप। हमरा ढिंढोरा पीटऽ के कोन जरूरी? की जरूरी? की? लेबै हम, अहाँके लेबै लेबऽ के या दोसरा हमरा तेसरा देबऽ के के की या? जरूरी? हाँ? तऽ हम तब कोनो की? धोछा धोची के बोहा पोता पोती के कह जाउ, हाँ? ककरो नहि। मरिया में हगऽ जाइ छियै कि ककरो भतरा के मुँह में हगि दै छियै? यार। ककरो एतऽ ढकना में जाइ छियै नून मांगऽ ला? ओ अहाँ सब पर। ये धत, अहाँ की क्रिया करी? यही भूसे ला कहीं क्रिया लोग खेलकै हन। देखियौ एकदम ओतऽ से लेके ओतऽ तक सब हमरे छी। हाँ बड़कटा के, आ, सुनू ना। हाँ। एकर दाम कतेक लगेने छियै? 5000 रुपया दऽ दियौ। बहुते कहै छै यै, 5000 बहुते है। टोल पर के मनसा आयल छली नेंगरा से, हमरा 8000 रुपया कहै छलियै। यही देखियौ कसऽ पड़तै, तेकर गाड़ी से पिकअप पर जे लऽ जेबै तेकर किराया भाड़ा कुछ तऽ कम कऽ दियौ। अच्छा ठीक छै, सुनू ना। पहिने भूसा देखू, देखियौ अहाँ ला कम बेस भऽ ये जायत। चानी सन के भूसा, हमरा भूसा पसंद है। सुनू ना, भूसा हमरा पसंद है, कुछ तोड़ मोड़ कऽ दियौ ना, कम कऽ दियौ। अच्छा ठीक छै, सोचै छी सोचै छी। भूसा कोनो हमर छी जे हमरा दियादनी के छी। कहै छी मंगनी के बैल के कोनो दाँत गिनै छै जे कएटा दाँत आ कएटा चाउर छै। बाबा देखियौ। यै सुनू हाँ, ना। हाँ। अहाँ सोचै छी कि हमरा एक बेर सोचऽ भूसा पड़ै पसंद छै। अखन के डेट में 10 गो बच्चा के माय हम छी, घर वाला बहरा रहैया, असगर हम सब देवने छी, सबके बिलमा के रखने छी, तऽ हमरा सोचऽ नहि पड़तै तऽ अहाँके सोचऽ पड़त? हाँ? यै उ सोचै के बात नहीं है कन। एक बेर अच्छा, जब सुनू, भूसा लऽ सुनू। जाब ना। कते में देबै से कहू, लेबै? 4000 दो। 4000? हाँ। लाउ, लाउ, देखियौ। अहाँके घर से हमरा अपनापन ये से तऽ बुझले छी की? सुनू ना। हाँ। टेंशन नहीं लिया, साले साले हम भूसा खरीद के अहें से लऽ जाब। ठीके छी। आ सुनू ना। हाँ। हम तब तक 3000 दै छी कन। हाँ। आ 1000 हमरा लदा के जे चलि जाय। हाँ। अहाँके घर के हम पहुंचा देब। ना बौआ पैसा दैये दियौ, ना तऽ छोड़ दियौ, जाइ छियै नेंगरे के कहबै लऽ जेतै। ए, नहीं, नहीं, ना, नहीं, छोड़ू। ए, नहीं। चलू, चल, ना। नहीं, नहीं, ए, ना। ए, देखियौ, एना ला, नहि करू, चारि हमरा हजार। भूसा पसंद है। 4000 धऽ दियौ। हैया, ली। ला। अब हम भूसा कसू? हाँ, अब तऽ अहाँके धोन भेल तऽ हाँ ना। देखियौ। आब तऽ हमर होलै, बोले वाला के जाइ छी रहतै? कनि हाट पर आ 2-2.5 किलो रोहु माछ लऽ लेबै, कियाकि धिया पुता सबके मन ललचाइत रहै छै। हे, हाँ। चिड़िन डूबल जाइ कन, हमहूँ भूसा कसै छी। हाँ, दू हाँ, गोटा छै ना। आब तऽ अहाँके धोन भेल, लऽ जाउ। हाँ, तऽ बाते की है, जाउ, हमहूँ जाउ। कसै जाइ छी। नीक जकाँ कस ले। हाँ, हाँ, जाउ। पोरका जे खरीद कऽ लऽ गेली सड़ल सड़ल भूसा दऽ कऽ, तोरा की लागे कि एक बेर ठकेबै तऽ हम बार बार ठकेबै? ई बेचारी के चल, जल्दी ले, बढ़िया भूसा भूसा खसि है। लेबै, तऽ मेघ बुनी चल। के बड़ राति रहै छै। आँय? के दाय के दाय? रे बघा के बेटा रे, रे के छी रे? भूसा के कसै जाइ छी रे? आ, के छिकन? हमे भाग के भूसा छियै। के कसै छी एहिमे? रे लासर भूसा फट फट के, हमर। आ, जे धकले, चाह के धकले छियै। गे मेरे टटी बात ने भूसा के तू कसै छली रे, तोरा बाप के लागल छौ, अच्छा, तोरा नाना के। अच्छा। कोई नाम केकरो, कछो आरो, पैसा दऽ कऽ हम खरीदलियै कि हम कोनो फ्री में उठबै छियै? रे केकरा से जे छै तो पैसा दली रे, खेत है हमर, केकरा से? भूसा एगो हमर। मटकी मौगी छलै तेकरा से। मटकी मौगी? तब ने देखी। के छलै मटकी मौगी रे? रे, बंधुआ के ये। बेटा, तोरा जैसे भूसा बाप के लागल छौ कि नाना के दादा के लागल छौ? ओहो, आ पैसा की ओकर बाप के चले लागल? हम कोनो मंगनी में उठबै छियै, हम पैसा दऽ कऽ छियै, के नोट बेचल दऽ रे? कऽ। कान पकड़ के हम तोड़ देबौ तऽ भाग एतऽ सँ। उठा। उझल। उझल भूसा पहिने की उझल दे छोरे आई मरकी बात है रे। एकरा मार दे मार दे मार क्या मार छोड़ रे बखौ का तोरा आज हम देखा दे ताती बा पहले ई छोड़ तो। अरे क्या हाथ के हाथ तू जे छस के तोरा हाथ बेचल कोन जकरा हाथे क्या मोटकी मौगी छलै तकरा नोट दऽ के खरीदलियै हन नोट, कोनो मंगनी में नहि खरीदलियै केहन हन। छलै मौगी रे? के छलै जे ओकर की नाम लिखल छलै? तो नाम नहीं लिखल होतै, पूरा सामान लै छै तऽ बिना नामे के गांव खरीदै छलै टटीबा। ओ की दोकान खोलने है? हम तऽ पैसा देलियै भुस्सा खरीदै छियै। केहन छलै मौगी बोल? मोटकी छलै, भुटिया छलै, आँखि भूत जकाँ या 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 छलै। आ साड़ी केहन पहिरने छलै? साड़ी? हाँ। साड़ी छलै हरा टाइप के छलै, वएह कुछ छलै मेल्टन टाइप के। हौ दैबा, हौ दैबा, ई हमरा देखा बुझाइ पड़ैया कि जे हमर दियादनी एलै हन, ओकरा तऽ जे छै से एकदम अथी आगि लागल रहै छै भैया। हटि के बाजू, हटि के। आँय? देखी तऽ, हट, अरे ससुर साथ। हट। पहिले एने बच्चा, कते में, कते में बेचलक ओ? 4000 देलियै हन, 4000। गे आ ओ की धोतिया। बैंक से छोड़ा कऽ। मैया के मैया ने सुन, एना कऽ कऽ झगड़ा करबही, लेकिन एतऽ जे छै से अगर 10 गो लोक एतै तऽ थूक देबे करतौ। ई खेत हमर भेलै, ई भूसा हमर भेलै, ओ धोचिया हमर दियादनी भेलै, ओकरा से तऽ जे छै से साल भरि से रेने के ओ पैसा कौड़ी भेजै छै पंजाब से। हम ओ सब नहि आँय? जानै छी, हम पैसा देलियनि तऽ हम भूसा लैये जायब। अहाँके दियादनी रहए चाहे सौतीन रहए चाहे कोइ रहए, हम नहि जानै छी। पहिले जे छै है कथी? है हमरा से पुछली हमर खेत हमरा छै, से हमर किया भूसा पूछे छै। जायब? एतऽ जे छै से है की मारे कहै छियै पीटे ये? अथी भऽ जेबै, लेकिन हमर सौतीन जे छै से नहि छै, दियादनी नहि छै, सौतीन छै। मैया गे मैया, ओकर से तऽ कमाइ छै, लुत्ती लागै छै, ओ पाइ नहि भेजै छै। तऽ हम की कहब? करियै? लुत्ती लागल है तऽ एनाही एक दिना की कयलक, अंगना में से सिल्ला मसाला पीस कऽ तुरते लऽ गेलहुँ आ तुरते सिल्ला चोरा कऽ कतऽ देलकै से अखन तक नहि था पता छै। अहाँके? हाँ। ये? की कहूँ, दालि दियादनी है कि के है ये? ये धोछिया दालि दरेर का जाता ओते राखि देलियै, धरफड़ में कनि पेठिया जाइके रहै, चलि गेलियै। अयलियै पेठिया से तऽ जतो नहि छलै। हमरा तऽ बुझा जाइए आब की करतै। एना तक हमरा जे छै से हमरा अथी बहिनके बियाह भेलै से हमरा साड़ी देलकै तते नीक बनारसी, लऽ कऽ अलगनी पर राखि देलहुँ साड़ी पर, से धोछिया ओहो चोरा लेलकै भैया कटनी बपटूरी। गई लेकिन बौआ- दैया ये तो ओकरा साथे बच कर रहब। 64 है मौगी। 64 हाथ छै। बाजार रे, सुनू ना। मर्दवा से किया गप करै? हाथ हमरा बाजार बुझाइ जायब ताहो के बेच ले। हमरा बुझा जा कि जे अगर जे खखारो थूक वाला डब्बा रखबे होबे के तऽ ओहो चोरा के रख देते। लेकिन आब अहाँ से की करब ने, 4000 में बेचे लेलक। जब एते सामान ले हम छाती में मुक्का मारलियै तऽ ओ 4000 ला मारि लै छै। लेकिन आब जाइ छै मौगी के खचारि देबै, आब आ अहाँ सब घट्टा जे पकड़ि करू। कऽ पोटा निकालि देबै। देखियौ देखऽ तऽ ओ मौगी आयल चल झगड़ा करेला। देखियौ तऽ ओकर दियादनी कते है कन गद्दार, कहूँ दियाद के सामान दियाद बेचलकै हन, थूक तक बेच लेलकै। आ हमरा लागै है गाछी वृक्षीमे जेतै झाड़ा पीरे सेहो उठा कऽ बेच लेतै। हमरा की जरूरी, हम तऽ पैसा देलियै हन, सामान तऽ हम लेबे करबै। देखै छह हम भाइयोके फोन केलियै सेहो नहि अभी तक एलै। पिकअप लऽ गए जाइ छै रोड पर देखे ला, रास्ता नहि कहूँ मालूम होतै। हाँ यो वीडियो देखिए कतऽ चलल जाइ छी, आ ओ चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तो अखने झटसन मैथिली नाटक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ, कमेंट करना नहीं भूलबा आ बेल आइकन की दबा देबा, ताकि कोई भी वीडियो हमर सबके सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। नमस्कार।